बहुदिन धरी लगी रही थंडा सर्दी बेस किछि दिन ज्वर भी लगी रही तेज अधिकांश क्षेत्र में देखा ज्वर थंडा थिले भी आरटीपीसीआर टेस्ट रे कोरोना रिपोर्ट नेगेटिव आसुछि। एहाकु नै साधारण लोक नहंती विशेषज्ञ माने मध्य द्वंद्व पड़ जाउछन्ते। एहार कारण खोजिबा पई आईएलएस पक्षरु जीनोम सिक्वेन्सिंग कराजिबो। विशेषज्ञक कहबा कथा कोरोना रो नुआ म्यूटेंट एपर्यंत चिन्हट होई नाही एवं तृतीय लहर नै कोनोसी प्रमाण मिले नाही। एहा सत्वे अनेक लोकक निकट रे थंडा सर्दी देखा जाउछि। सबुठु बड़ कथा है सेमानक मध्यरु अधिकांश कोरोना रिपोर्ट नेगेटिव आसुछि। कोन पई एपरि हेउछि एनै अनुध्यान करा जाउछि। बहुदिन धरी लगी रही थंडा सर्दी बेस किछि दिन ज्वर भी लगी रही तेज अधिकांश क्षेत्र में देखा ज्वर थंडा थिले भी आरटीपीसीआर टेस्ट रे कोरोना रिपोर्ट नेगेटिव आसुछि। एहाकु नै साधारण लोक नहंती विशेषज्ञ माने मध्य द्वंद्व पड़ जाउछन्ते। एहार कारण खोजिबा पई आईएलएस पक्षरु जीनोम सिक्वेन्सिंग कराजिबो। विशेषज्ञक कहबा कथा कोरोना रो नुआ म्यूटेंट एपर्यंत चिन्हट होई नाही एवं तृतीय लहर नै कोनोसी प्रमाण मिले नाही। एहा सत्वे अनेक लोकक निकट रे थंडा सर्दी देखा जाउछि। सबुठु बड़ कथा है सेमानक मध्यरु अधिकांश कोरोना रिपोर्ट नेगेटिव आसुछि। कोन पई एपरि हेउछि एनै अनुध्यान करा जाउछि।